तब केना न हो जाए हमरा दुनिया के दू दूटा बेटा पुतहु से एक दू पैंटा तक कोई दै वाला नहीं है। की की नहीं संपत्ति खातिर हम केलहुँ। टोला में जाइ छियै लोग तते घबरा जे हमरा आब तो बैठ के नहीं खा सकै छी। कहबै अपन घर के दुख कहबै लोग कहते रूपनगर वाली। हाँ बाबूजी कथी कहै छथिन? एक दू पानि दे कल पर नहीं है जाल खस पड़ै छी। हमही टा भेटै छै हिनका पानि दै लए, दोसर आदमी नहि भेटै छै। दोसर से मांगथिन तऽ नहि हेतै। कतौ सब पानि भरि कऽ देने डबर कहथुन दोसर पुतोह आनि कऽ देतै। आ नहि ऐसन तऽ कल पर चलि जाउ, कल मुँह मे ला हथिन पिय हथिन पानि, कल एकर डालत मुँह मे के। दुनिया की की अपन जन्मल छियै लेकिन फिर भी दुनिया में बेटा पुतोह से बढ़िया संसार में लोग निपुतरे रहते ही में ठीक छै। ए की भेलो? कथी ले ब्याह करै छी? ए की भेलो? नहीं कुछ भेलै। कथी ले खोटा करके कानै छी त? अपन दिन राति आगू सोचै छियै आब कानबै की? तोरा कान से तोरा आगू में कानबो कर। द्वार पर माल घुरे छै से नहीं जा जो भैंस के घर कर पीछे घर क्या गई एलिए है कने जो कुटी सानी लगा दिए बैठल ले जे खूटा लगा के कुछो न भेटल की काना लगल। आरो हम बैठिए के खाइ छियै, तोरा सब हरज के खला है। काल के संपत्ति संपत्ति काम नहीं भेटै छ, काम नहीं भेटै छ। भगवान देते तोरो तो धानो कमे अभी एक कट्ठा त नहीं हेतो। तोरो कोई कमे है तो वही ना कह दे जो धान कमे बैठल ले जे क्या क्या करैत रहे जे क्या क्या करैत रहे जे कथी बोलो तोरा अखनी भेलौ की से कह न। सोहर बहु रूपनगर वाली के कहलियै चुरू पानि दे के जे मुँह में कल गाड़ि देने तोरा बाप के। त कोन बेजा कहलको त अखनी साफ भए गेली खतम। एक लोटा पानि भरि के नहीं जो तोरा पियल। आरो तैसे बढ़िया तो वएह चौड़ा राम खेलना तो जो न रम खेलना हल्ला करै छी त वएह त तो मुँह में काए वएह त तो मुँह में काए। कहै छियै भगवान वएह दिह वएह रहतै तोहा त कोई न छी, तू त सर छी रहो हमरा लेल तू झल्ला दै छ। जो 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 पानि पिया कल पर जो ठीक है उठ न ताके देखी उठ न जो जाइ छियै ना ढकियाबै छियै तोरे बाबू। चौड़ा नहीं देखल देखतियो तब बुझती। बाबू कथी लए कानै छथिन? हमरा से केहन पानि मांगै छथिन? हमरा से कथी मांगै छथिन कहू तऽ? नहीं हरदम तू रहे छ एहिठिना जे तोरे से मांगबै उ नहीं छियै बेटा। ले चुप उ नहीं छियै पुतोह। आ कुशल हमरा से केहन मांगै छथिन? हमरा से कथी मांगै छथिन? और कुशल लेबै? नहीं आप नहीं लेबै कुछो। और कुशल लेथिन? कल्ला कतऽ गेल? नहि हुआ छै घरे में सुतल छलै। तेहन झाड़ि झाड़ि के ओकर बोरिया हमरा बात कहै जे हमरा भीतरी तोड़ने चलि जाइ। ओ काम करतन ओ की की त हम कुशल लेथिन त हमरा से मांगथिन त हम देबै। 10 दिन जिए वाला लोग अंगना में 5 दिन में मरि जाए। ना मरथिन कथी हम चल ना जिए रे। हमरा रात में तू कथी ले कानैत रहै छै बाबू से हमरा कह देबो। ओते जोर से कानबी त हमहूँ कानऽ लगबो से हम कह दै छियौ बाबू। बाबू नहीं कानत ना। तोरा जे चीज घटै छौ बढ़ै छौ तू हमरा के ने कहै छी? हम नहीं रहै छियै अंगना में त हमर कनिया रहै छौ ने अंगना में। तोरा कहियो अवहेला करै छियौ ग? हैं तोरा दुख हो यांग हो समांग हो खाय ला भूख लगो प्यास लगो तोरा लिए हमर घर हर वक्त फिरिये छै। दुनू भाई भिन्न छियै तै लए तू सब की सोचै छी? हैं तोरा कहियो हम कहै छियौ बाबू के ओकरे लए रह, कहै छियौ हमरे लए रह। कहलियन त हमरा ओकरा मौगी के एक रत्ती कहलियै गलास पानि दे प्यास लगे तेहन झाड़ि के ठहरा के बजै के मुँह में कल नहीं एको रत्ती ओकरो के नहीं छै मुँह में एको रत्ती विचार भाव बाप के छियै my के छियै गरी जात के एको ने कहबे ने करै छै। सुनू ने कहै छी अपने ने राखि लियौ पापा के से रहतै से नहि रहतै त जड़का पुतोह भरि ठोंग छै। जड़का पुतोह पुतोह त मारै छै बिना कहै छै गोलिये मारै छै से राइफल के गोली जोका बदाम नहि चलि जाइ छै। आब नहि रह सकू ओकरा। कथी ले कानै छी से कह तोरा कहियो दुख दै छौ हमे? हैं? नहीं बेटा फाटे जाओ बाल फाटे जाओ। हम कहि देलियै तोरा दे सौतेला नहीं मानते। तू न मानैत रहै छी, हम कहियो न कहै छी हम सौतेला बाप छी, हम तऽ अपना बाप से बढ़ि कऽ मानै छी। ओ सब तऽ बेसी मानै छै ने, कहिया दुख देलकनि या ये आब एकरा लग हम नहीं रह सकू, तू अपना ले चल। एकरा लग गलबाज भेलो तऽ कहै छै आब ले चल चल ने, तैये से कहै छौ नहीं सुनै छी तू। चल तऽ हमरे ले दे, चल हमरे ले रहिया। ए कोन तरकारी केने छियै? हां कोन तरकारी? वो ओल बाबू के बड़ पसंद छै। ए वो अपना एक बार खेली बोले करना छै, चलो ना। नाता आयल छै हमरा ओकरा अडना से बुझली, कोकवा अडना से। हां तऽ भैया गो ओ ना नाता आयल छै, ओ साँझ के ना मौस लाबे बुढ़वा के पठा छै खरबोते नाता ला। भैया हां सुन ना, कथी भेलो? अपना से भौजी के एक रति कहबी बुढ़वा के ठोहरा ठोहरा बजैत रहै छै गो। हेरो एकरा छाने में छ दे, एकरा काम फुरे जेतै, के एकरा त फरियाबैत रहतै? ओकरा नै जनमे न छौ, तोरा त जनमे न छौ न गो। छोड़ ना उ बात, तोर बाप रहितो न अपन तब तू बुझती। भाषण करै छी खाली तू। हमर अपन बाप रहै छी ओहू से बेसी मानै छी हम। कोनो चीज के जे चीज लाबै ओकरा देबै खाय ला, ओकरा देबी। अरे तोरा नहीं रह बानी लगल बानी लगै छ। नहीं रे जो ना नहीं रे तू कोन का देबे? समाज में लोग नहीं छै। नहीं रे जो ना मरे तो ले बाबू तू नहीं कर नहीं कर जो ना आठ जाम भागवत क्या तू चल बाबू है ओइ पर हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे क्या देना रे? क्या देबै एवरी दब क्या देबै? जो ने क्या दी ओते टका नहीं देबरा फाजी। एवरी दब काती 1 लाख टका खर्चा आ जे आठ जाम भागवत 2 लाख हेतै। हमर पांच अपन पांच के जमीन बेच लेबै बाबू। सब से तोरे रहतरी करबो ककरो बाप के हम धारू नहीं छियै। लेकिन है बाबू ओकर बोरिया है छौ ना बाजार के छियो ना सब पिने मतलब बुझै छै गो। अते गाम में लोग के देखै छी जर जंजत के साड़ी पिने छै सजा गेलो उ त है कोन न कोन सेट पी लै कन बिकन कन्हा देबै। तू त बाजार के छी रे, त तू ओते बात के मोहै छी कथी ल? बाजार के छी त भैया पढ़ल लिखल छै त ओकरा बोली ने विचार ने बढ़िया चाही। कह त बाप रे ओतबे ने कहलकै पानि लाइब के अपने पीने ले आय छै, तोरा गैर त नै पढ़लक। कलेजा फाटि जेतौ दीदी के पानि मांगनी नै देतौ न कलेजा फाटि जेतौ। तोरा करे के तो जो ना अपना बाप के तू करिया। बाप के नै देली पढ़ल लेकिन हमरा कलेजा फाटैया। तोरा फाटे छै जो ना अपना बाप ल तू छोड़ दियो ना। भगवान जे देखते रे एकरो ना करते। सुनै छी की कहै छौ? कते दिना कर सकते छोड़ दियो ना राम केना छै कहियो जे करता अपने करता हमरे राख नहीं करता तो हटा लै छी कि जब कता जेते अगला छै ना हमर घर छै ना तोहर बाप के लै छियो ये हमर छियो। और देख ले एक राख दे राख दे हमरे राख तोरा कथी एको टका ले लिहन आब हमरा ओकरा से जाओ राखू के जाओ छोड़ नाम पर नहीं सब छै गाम बाबू हमरा नहीं चाहिए ओकर संपत्ति नहीं चाहिए नहीं चाहिए कुछो नहीं चाहिए खाली तू डाला ना क्लियर राखिया एक महीना राख के देखी ना ठामे पर बुढ़वा हगे छै ठामे पर। एवरी साल ने तुलसी दे अपन कर लच्चा दे लागे नहीं ले छो नहीं एकरा हम आठ जाम भागवत करा देलिए जो करा दिए बहुत पुण्य तू कमा लिए जो। हां एवरी डे आठ जाम भागवत क्या काम देखा देबो। हां देखा दिए जो ना 5टा महिला मंडल गेला के द्वार पर न चलिए त कहना रे राम नहीं लगा करा काला नाच नहीं तोरा तो सब